हेलो राधा आय। हाँ बौआ, कहू ना। अहाँके बहिन के बहुते तबियत खराब हब तऽ कहलक आबला। दिया के दिया, कथी भेलिया? हमरा विशेष बात था नहीं है, हमरा कहलक से हमरा दीदी के फोन कऽ देला, ओहिके लागे हम अहाँके फोन कऽ देली। होते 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 बौआ, हम चलि अबै छी 1-2 घंटा में, होते। ना मागे भूल जबही नया साल। ये कनका बहन के घरे चलू ना, बहन के कथी न कथी भऽ गेल है, चलू ने अखन ते। आ भागले के नहीं सार के बेटी, झाड़ा फिर गेबे नहीं कैलिए हम झाड़ सा। तोरा बहिन घरे हम कहाँ दिन जाइ छी। ये केहन जाय बात सा। करै छियै? चलू जबै। ना, चलू ना, हम बहन के कुछो भऽ जेतै नहीं, मजा कहबो नहीं कल कथी होई नहीं होई, चलू चलू। जो ना फेफड़ा फूल के फाटि जेतौ। फूट दही बहिन के, ओन बात नहीं बाजो बहिन दिया, एक तो दुख पड़ गेल हवा। चलू। आ ये देख लू चप्पल गोरे में सच सच दागि देब तऽ कोई नहीं बचाए, नहीं तुम चुपचाप रहू। नहीं जेबै, हाँ नहीं जेबै। तोरी के नहीं जेबो, कते बाजी कहियो कह कह दै छौ। रे बड़ा खसुआ, तू रह घर में अकेला, हम जाइ छी अपन बहिन ल। जो ना जो ना, मरि नहीं जाइए जार सा। हम तऽ नहीं मरबे, हमरा जान के प्यारा है। कनी देर ले बैठ रहे छी, फेर चलि जेबै कमर में, फेर सांस फूलतै फेर बाहर चलि जेबै। दीदी फोन कऽ देले यहाँ दीदी के अबै हब। कऽ देलहो कनिया फोन? हाँ दीदी, कहलक 1-2 घंटा में चलि आयब। ए बैठो न तऽ। दीदी नहीं बैठब, हमरा काम है घरे, हम जाइ छी। ठीक है जा, भैया के देखियो तऽ कनि हल्ला कऽ दिहो, कुछो नहीं खैने। ठीक है दीदी, हम देखबी ना तऽ हल्ला कऽ देबी, नहीं तऽ हम अपना घरे खिया देबी। नहीं दोसर घरे नहीं खैतो, अहिए पठा दिहो। ठीक है, देखबी तऽ हम हल्ला कऽ देबी। हमर पेट में दुखाए लागल फेरो। चलू आबि ताबे। हाँ कतऽ हम बहिन आ केना हम बहिन? तबियत खराब है, घरे में हा। हे घरे में है हमर माय। देखी तब कही बहिन के आ दीदी के रिश्ता भागल चलि एलियै सुनते मातर। बहिन केना छै? अहाँके बोखारो बहुत लागल हुआ, चेक जाँच नहीं करे लेगा? चेक करा के अयली, पेट के दर्द नहीं ठीक हो गई। अहाँके बहिन मेहमान कतऽ हौ? गे क्या न गेली, कतौ काम काज में होते, ओकरे खाए पिए में बड़ दिक्कत। 2 दिन से हम छु खस गए, ओहि दुआरे कहली तू अयबे तऽ कनिका हाथ बटा देती। गे बहिन गे, तू टेंशन नहीं ले, हमरा कोनो काम धंधा नहीं है, हम 4 दिन रहब, जाल तक तोर ठीक नहीं ताल तक हम कतौ नहीं जायब। गरम पानि कऽ के आनि देना। रुक, हम ले छी। कोइ नहीं छला तऽ पानिओ पियला तरसे छली। हमर दीदी आब सब चीज कऽ देते। कतऽ छै गे रनिया? भूलि गेली कनिया। जाड़मे तऽ नींदे नहि होइए, कनिको कनिको देह हाथ नहि गरमाइए बहु बिना। कोन कमर है, ऐसे बढ़िया चलि जैती ओकरे जोरे तो ठीक रहते। गलत डिसीजन ले लिया मैंने, बहुत जार लग रहा है। कैला एना कोकरियाइ छै? कान झापन थरथराइ छै हो कैला? कान झापन हो हो। रे कैला आँय? बच्चा लगी हो। रे जार लगी तऽ घर में कमर नहीं ओढ़ि के जो सुति रहिए। कमर है लेकिन चारे नहीं बर्दाश्त हुई वही कमर में। जहिया से जार चढ़लू हो तहिया से घर से नहीं निकलै छी हम। हम नहीं निकले छलिए। हाँ। कनिया जे चलि गेलै ने तऽ सार हमरा अकेले घर में केना ने केना मन होइया। कतबो टांग के मोड़ि चोड़ि कऽ रखै छी, ओहि कमर में ठूसै छी, तैयो नहि कनिको गरमाइया, नहि नींद होइया। ए हम बुझि गेलियौ तोरा समस्या, घरवाली के आदत हो तो लागि गेल की? हाँ हो सार, घरवाली बिना सुतेबे नहि करैया। कतऽ चलि गेलौ कनिया से? तू भाई क्या ने गेलियै ओकरा बहिन के कि दीदी के मरऽ के टाइम चलि आयल है, कथी भेलै नहि भेलै हमरा थाह नहि है। ए सर मरऽ के टाइम नहीं आयल हो, तू बहाना लगा के भागल हो तोहर कनिया। हमरो तेहने बुझाइ हो, कुछो भेल रहितै तऽ हमरा फोन कऽ के कहितै ने। तोरा ओनी से कोई फोनो नहीं करलक हो? नहीं तऽ अपने मने चलि गेलै। अरे सर तऽ कनिया के चक्कर हो तू ओनी, बुझले? अपने गरमा ही ओनी आ तोरा ठंडी से एकदम से घर में। हाँ। हाँ। हाँ सही बात कहलक। सार हम तोरा खराब बात कहबौ? रौ एहि बात के तऽ हम ध्याने नहीं देलियै हौ। अइले आ हमरा ऊपरक मन से कथी कहै है, चलू चलू, तऽ हम नहीं गेलियै आ सीधे घर में घुसली आ सार बेटी बेगो तेगो नहीं लेलकै आ सीधे भागि गेलियै। सार भगतौ नहीं, आय सुरता तो होतौ ओतऽ, आय तोरा पर सुरता रहतौ तब नहीं तो हे जार से मरि जो, कटुआ जो, कोकरिया जो, ओकरा कोनो माने मतलब नहीं। हैं केना केना करू हम? केना करबे, झट दबर लाबि ले बहू के, कतौ अनजान ठाउँ में नहीं राखऽ पड़े हे, बुझले? सार घटना नहीं देखैत रहै छी रहे आय सोशल मीडिया में धाइल। हाँ, बड़ घटना सब होइत रहे है। नहीं देखैत रहै छी फन्ना जरे फन्ना उड़ि गेलै। उड़े उड़े वाला तऽ रहबे करी है। फोन कऽ के बजा ले कनिया के। हमरा डर लगे देखै भैया, छी हमर कनिया। हम फोन कैला करब? कल। हम डायरेक्टे सार बेटी के हम घिसिया पर या के हम लाइव की। ओए, दीदी कखनी एलै? दीदी आधा घंटा भऽ गेलै अयला। आधा घंटा भेलै। बोरा सब लऽ गेलै। ले ना, चाय बना ले ले। बहिला बनैली अपन दवाई खैती नहीं ले बुआ ले उठता। उठू त, उठू, कनिका खा लू। बने उठू। हम तऽ कहै छी ककरो से माथा हाथ डरा देतियै। मेजमान माथा हाथ नहीं धरबऽ पड़तै, ओकरा शरीर के प्रॉब्लम है। नहि, हमरा लागऽ के ताहि दुआरे हम। देखियौ कोनो बात नहीं मेजमान। नहि। तू नहि पीबे? तू पी ना पहले बिस्कुट। कहले रहबे ने दीदी अखन ता? हाँ मेजमान, अखन रहबै, जाल तक हमर बहन के ठीक नहीं होतै ताल तक हम नहीं जायब। रहू, बड़ तकलीफ, अपने से हमरा खाना बना के खाय पर में बड़ दिक्कत होइया। तब एक बार फोन नहीं कऽ लेतै से दीदी आबे एना एना के तकलीफ है। हम कहलियै हिनो काम होते ताहि दुआरे हम नहि फोन तोन करै छलियै। हमरा कथी के काम रहत? आ काम रहत तऽ अपन बहन के लागे हम काम छोड़ के आयब? सात गो काम बहिन है कि अपना जानते तऽ हम बहुते पैसा लगा देलियै, हम कोनो भी चीज में कमी नहि करै छी दीदी। पैसा लगबै तऽ ठीक होबे करतै। ओकरा लऽ लियै। खून मन मारि मन मारि कऽ खाउ ने, मन मारि कऽ खाउ न, नहि खेबै तऽ केना होतै से कहू तऽ। खाइ छी नहि खियाइ हँ। केहनो को खून बहिन, केहनो को खून देहमे कनिका ताकत बुझै तऽ। फेरो या ले आलू बिस्कुट। दीदी, अहूँ पी लू ने चाय। हम अखन नहि पीबै, पहिले अपन बहिनके पियाब, दवाइ सब खियाब तब ने, दवाइके बेर भऽ गेलै। बतियाउ ताले अहाँ सब। भगवान हे जानकी माय, हमर बहिनके नीके नीके जम्मे दुख जे हरा जेतौ तऽ तोरा हम अपनेसँ जनकपुर आबि कऽ प्रसादी चढ़ेबो, केहनो कऽ ठीक भऽ जाय हमर बहिन जल्दी जल्दी। सन बच्चाके पाल छलियै से केहन दुख भऽ गेलै भगवान, केना केहन दुख हम बहिनके दऽ देलकै, दऽ देलकै, कनिको नहि बुझाइ। गए फोड़ दियौ कपार, फोड़ दिया। कि दिया गई अहाँ गला चलि लिअ। सार के बेटी, हम नहीं आओ आ तू अइला आयरा पैरा तक में छारा मर्दावा सबके फोड़ दियो। सार के बेटी आय कह। हे जे से नहीं बात करै छी। हाँ, हम जैसे बच्ची गए तऽ कथी? हम जैसे बजी छियै, ठीके है। अब ये ईंटा उठा के कपार फोड़, हमरा दिमाग नहीं खराब कर। हमरा बहन के ला उठा के होश नहीं हबा, आई जे से बजी हबा। हमरा ला झूठो के तू बहाना नहीं लगा, चल घरे, घरे चल। हे ई कत्ता के घर है ने छी घर अखिन त हम मन भर गेला। कथी? आय। कथी मन भर गेल? कथी बोलै छियै हैं कथी? ठीके है, ठीके है। सार बेटी फसल रह, फसल रह, घर द्वार नहीं जो, अरे जा रल रह। रे बदर खसवा, चल त अपन बहन के हालत देखा छी केहन है, चल। हम केला गई गई फसले गई। देखी बदर खसवा, देखी हम बहन के हालत केहन, देखी। कते नीक तकै है साले, सुझाइ छो। है कथी आना से नहीं सुझैतै? समस्या कथी है बुझ गेली हम। चल चल घरे चल साले, बड़ काम है हमरा, हम सब जाइ छियै, दोसर दिन अयबो टाइम मिला के। कोनो काम नहीं, हम कतौ नहीं जाय वाली छी। पर तू मुंह लगबै छियै, मुंह तोड़ि देबो हम। दीदी कोन काम हो? काम छोड़ के आयल छी? ये कोनो काम नहीं हब हमरा कि जाने के एकरा कोन भूत मनुष्य हमरा धइने है, छिछिया ले लियो लो। देखी देख देखै छियै कथी सब बजी, भूत मनुष्य देवा हमरा धरतै। गे, तू सब अपना में झगड़ा नहीं कर, चल जो। नहीं क्या तोरा यहाँ छोड़ के हम केना चल जा? जो ना बदर खसु, हम मर ठीक होती त केना हम चलि जाब अकेले? हम जार में बोंगरिया के मरि जाब गाय। बदर खसु, पीट के आदर हब हमरा तू। देख, राति के हमरा नींद नहीं होइया, हम डेरा जाइ छी। चले कि नहीं चले? नहि जेबो हम, चुप। देखियो लवली, हम जे एकरा गारि बात दिया लगबी हम। गे दीदी कहे झगड़ा नहीं कर, चल जो, तोर मेहमान सुन तो तारो पिते तो कथी करू गे, केना मन मानत हमरा एना तोरा छोड़ के जाइला। देखे छी केना बजे हो। है या अहाँ जाउ बुझलियै, हम बेसी नहि 4-5 दिन में चलि आयब। देखै छी बहिन केना कुहरैया। ओ कथी कोरे गे, हम डेंजर पूरे छलियै अकेले। मलेरिया घुसि गेलौ देह में। मलेरिया नहीं, झाड़ चाप देने बात बुझ न। तेल लहसुन के पका के जे जाय दै छलै तऽ फटाक तब नींद भऽ जाइ छलै। नींदे नहीं होइया, चूड़ी छनछनाय के आवाज सब सुनाइत रहैया, डर लगैत रहैया। जर बजर खसुआ कैला एना करै छै, जो नहीं है बात बुझू ना, बेसी दिन 2 दिन में हम चलि एबै। तऽ एना कर। कथी? तऽ अपन बहिनो के लऽ के चलू लए। कतऽ लऽ के केना जियै हन अथी के हैं, चलो बोलो ओकरा होती तऽ हम तऽ कथी करतियै। तऽ हेबे करे सारू, तऽ ओ कऽ देतै। ये मरद भगत केना जेतै हाथ गोड़ झरका भनसा करे बर्तन मोजे, से बात है। आ हम कतऽ से करब, हमर बाप देती आनि के खाय ला। सुहार दे मुहे कहै छी तऽ सार बेटी बाल खाइया। दीदी झगड़ा नहीं करना, माथा दुखाइया। और उसको क्या दुखाइ नहीं बहिन के माथा, ओ क्या छै ल चुप भाई। चोट लागि गेलौ, तू चलबे कि नहीं चलबे से लास्ट कहि दे हमरा। जे बहिन हम जाइ छी बुझलियै, देखै छी केना करी पजर खसुआ आँखि उठि गेलै ओकरा। जो ना हे आ कनिका बेसी इमरजेंसी तऽ कोनो बात तोरा फोन करैत रहिए। कर देबो फोन हम। फोन करिए ये। मेहमान सब भेट लिए है। होते हमरा रास्तामे भेटलै मेहमान से। चल। तू कोन लागि गेल छ न? कैला मार करै छ हम। थुथुर भऽ गेलै, नीक से रहिया। कते नीक छलै दीदी, छलै तऽ लऽ गेलै। दीदी कहै छलै कामे नहि है कोनो, एहि बजर खसुआ के कोन काम है, किया नहि गेली। पूरा कऽ दे लागे। जा, कतऽ जाइ छियै? जाइ छी अपना घर। ओहि लड़की वाला के आँखि चलू ने घुरता पर लागे दीदी। चल ना। देबै माय। जाइ छी कि ने, जाइ छी कि ने? हे जाउ बुआ, बुझलियै हमर बहिनके हम कनिका जाइ छी दवाइ तवाइ खिया देबै टाइम टाइम पर, कनिका देखबै की। कहै छली कोनो काम नहि है तऽ कतऽ जाइ छियै? नहि, कनिका काम है, घरे काम है। हैं, अहाँ सब बिना काम के बौआइत रहै छी, हमरा सबके काम नहीं है जे बौआइ ला हम छोड़ि दियै। ए काम हब घरे? नहीं। कहू ना बहु बेगर नींद नहीं होया घरे। हाँ तो उहे बुझलू ना अहाँ। मतलब खसा के लाजो नहीं लगे, केहन छै भगत। लाज वाला कोन बात है, उन उन्हीं घर वाला जो सुती है। जाउ ने। उहे ओतना कर दिन में आते अहाँ के। सुनू ने तब किसी केना देखबै हम बहिन के की अपन बहिन जकाँ मानबै, आ कोनो बात होतै तऽ हमरा अहाँ फोन करब। हम तऽ देखबे कर छी, जाउ अपना घर वाला के। ये अइली। बाप रे बाप, तब कहै है अपन कहियो अपन नहीं होई है।